मिथिलाके जे परम्परा छै पान मखान। बतासा हो। बतासा सेहो नहि, पान मखान लेकिन फेमस छै, बतासा नहि छै। मखान बाँटैके प्रक्रिया अमृत ला मारि कऽ देलकै जियो। भैया देखियौ, कोजगराके तैयारी सबसँ पहिले भगवतीके होइ छनि गाँवमे, तकर बादे आगू होइ छै। एहिमे अहाँके जे मिथिलाञ्चलके जे सबसँ बढ़िआँ चीज छै जे कहल जाइ छै से देखा जायत, मखान पान, मतलब पान मखान केराके पत्ता जे छै इहो मिथिलेमे छै। देखियौ पान मखान ई मिथिलाके बहुत फेमस छै कोजगरामे। देखियौ पंडीजी पूजा पर, ई पुजगरी छथि, पंडीजी खाली छथि। अहाँ पुजगरी छियै ने?